नमस्ते, कार्यक्रम वॉइस ऑफ मिथिला में अपने सबके पुनः स्वागत कर रहल छी। आ आइ के कार्यक्रम में कार्यक्रम वॉइस ऑफ मिथिला में विशेष अतिथि के रूप में जनमत पार्टी सप्तरी जिला के अध्यक्ष किसान जी संग हम अपने सबके गर्मा गर्म बातचीत सुनायब। समय सामयिक अखुनका वर्तमान अवस्था में केहन भऽ रहल छै राजनीतिक अवस्था की केना ओहि सम्बन्धी। जी तो सबसे पहले हम स्वागत कर रहल छी कार्यक्रम वॉइस ऑफ मिथिला में सप्तरी जिला के अध्यक्ष जनमत पार्टी का किसान जी। जी तो अपने के स्वागत है कार्यक्रम वॉइस ऑफ। जी धन्यवाद अपने को। जी तो की सब भऽ रहल छै गतिविधि अपने के पार्टी के? एना तो हमर पार्टी के गतिविधि, हमर पार्टी के गतिविधि जनता संग जुड़ल छै, कोनो सरकार और सत्ता संग कुर्सी संग नहीं जुड़ल छै। अखन जनता में हमर पार्टी जे छै से अहाँके जनता संग जुड़ल छै। जी जी तो गतिविधि सब की सब भऽ रहल है अपने पार्टी के? मतलब एक समय एहन रहे जे पूरा जोर तोर के साथ जनमत इएह बुझि पड़े जे एकदम पूरा थरथरा गेलै, धरती थरथरा गेलै, तेहन पूरा माइक पर डीजे पर गाम गाम वार्ड वार्ड से पूरा एकदम शहर में तहलका मचेन रहे। अखनी फेर सराल जकाँ लगैया। जी हमरा के हिसाब से सराल नहीं छै। एकेटा आग्रह करै छी हमहूँ जे एहिठिनके मीडिया पार्टी है कि अहाँके की कहै छै पत्रकार है, हमरा सबके बात का मीडिया तक नहीं लै जाइ छै, ओकर कारण की छै? तऽ ओ सरकार पक्षके छियै। हमरा बात हमरा सबके बातमे कोनो अहाँके पत्रकार जे छै ओहि बातके नहि लिख दै छै, तकर कारण की छियै? तऽ हमर कहैके मतलब हम और अहूँके हम एकटा आग्रह करै छी, हम अहाँ उपनिवेशमे छियै, एहन उपनिवेशमे छियै जे हम अहाँ बुझै नहि छियै। हम अहाँके उपनिवेशमे एहनके पारि देना यऽ, आबैवला हालत अहाँके नहि नीक रहत। तऽ ईसब एकटा चीज छियै। और मीडिया पत्रकार जनताके आँखि होइ छै, जनताके दुख सुखके बोलै छै, ओकर नाम मीडिया और संचार कहै छियै हम व्यक्तिगत हिसाबसँ। लेकिन एहिठाम देखलियै की तऽ एहिठिनके मीडिया सी.के. रौतके विषयमे किछो लिखै छै तऽ ओकरा काठमाण्डूसँ धमकी की आबै छै। तऽ पहिले सी.के. रौत मात्र भेट छै जिलामे और कोनो समाचार छै ने। यानी कि एहिठिनके मीडिया नेपाली सरकारके गुलाम छै, जनताके गुलाम नहि छै। एहि चीजमे क्लियर छै कमल जी। अच्छा एकटा बात अपनेसँ करऽ जा रहल छै अध्यक्ष जी, जे जनमत पार्टी अहाँ सबके पार्टीके जे उद्देश्य छै, पहिले कहलकै जे मधेश अलग होबक चाही, तकर बाद मतलब जे जे उद्देश्य अहाँ सब करलियै बहुत चीज मतलब रुकि गेलै आ चेंज भऽ गेलै। किएक तऽ अखन तकमे अहाँ सब सरकारोमे नहि गेलियै आ जे पॉइंट राखि कऽ जनतामे अपने सब आयल छियै तुरन्त चेंज करल जकाँ बुझा रहल छै। ई जनबोली हम नहि बोलि रहल छी, जनताके आवाज छै। जी जी यथार्थ यथार्थ बात के सबसे पहिने की करतै, कोनो मुद्दा जनता लग अगर जाइ छै, जनता अगर ओहि मुद्दाके फितलो करै छै, ओ चीज हमरा सबके इहो राखै लए चाहै छी। हमरा सबके हरदम कहब एहि जिलामे, और एकटा खुशी छी जे एहि सी.के. रौतके जिलामे जन्मल एकटा हमहूँ व्यक्ति छी और ओहि पार्टीके एकटा अध्यक्ष छी, हमरा एकटा गौरवमय बात यऽ। और एहिठिनके बात के स्थिति की छलै, पहिनेके स्थिति की छलै? पहिने हमरो आरके एहि जिलाके प्रशासन, एहि जिलाके मधेशके नेता, मधेशिये नेता के कोनो कार्यक्रम करै छलियै, ओ प्रशासनके जानकारी कए दै छलै, हमरो कार्यक्रमके बिथोलि दै छलै। एकटा की छियै तऽ सबसँ ओहि नेताके बुझऽ पड़तै, सी.के. रौत मधेशके लिए बोलै छै, तोरा बाल बच्चाके लिए बोलै छौ, तोरा माटि पानिके लिए बोलै छौ, ओकरा नहि बोलत छै कथी लए तऽ गिरहत ओकर अलग छै। तऽ अपनेके बातसँ ई बुझा पड़ै छै जे जतेक मधेशवादी दल छै, पहाड़ी दल पहाड़ी पार्टी तऽ छेबे करै, मतलब हेबे करै छै मधेसी दलके, तकर बाद मधेसियो दल छै। तऽ सी.के. रौतके, डॉक्टर सी.के. रौतके जे मुद्दा छै ओहि मुद्दाके मतलब ओहि मुद्दापर बोलही नहि चाहै छै एको रत्ती। जे कतहु ने कतहु ई डर छै कि जे मधेसी पार्टी सब जे सपोर्ट करतै तऽ सी.के. रौत आओर अगाड़ी बढ़ि जेतै, अथवा एकरा नहि अगाड़ी बढ़ाओ। बात की छै, यथार्थ बात की छै जनताके कही? यथार्थ बात अपनैयोके और जनतोसँ आग्रह करबै। सबसँ पहिने की छै, अहाँके मुद्दा कहलकै एहिठिना की भए रहल छै, मधेसी पार्टी कहलकै सत्ता समर्पण मुद्दा विसर्जन। जेनाकि एग्जाम्पल जब जसपा छलै तऽ जब सरकारवला बात भेलै तऽ एकरो मांग छलै, एकटा तीन बूंदे मांग छलै। एकटा छलै रेशम चौधरी रिहा, दोसरमे छलै संविधानके संशोधन, तेसरमे छलै जे हमरा कार्यकर्ताके रिहा। एकटा चीज वही पार्टीके मंत्री छै उपेंद्र जी, स्वास्थ्य मंत्री, वएह पार्टीके कार्यकर्ता पर मुद्दा लगल छै, ओकरा छोड़ा नहि सकै छै, जे जनताके मुक्ति कते काल दिया सकतै मधेसी जनताके? ओतऽ ओ मैटर क्लियर होइ छै जी। सवाल रेशम लालके बात कहै छी अहाँ, रेशम लाल के ई जब मुद्दा उठेलकै तऽ न्याय प्रणाली कहि देलकै राजनीतिक मुद्दामे कहिले हाम्रो न्याय प्रणाली झुकने छै ने, मैटर क्लियर। तऽ एकरो केलकै की सब दिना तऽ मुद्दा तऽ छै, आ मुद्दा नहि मांगै छै, आ ओहिठाम मांगै छै पद, ओहिठाम मांगै छै पैसा, तऽ अहाँके मुद्दा पाछू भेल तऽ जनताके दुःख हेबे टा करतै, क्लियर रहू। मुद्दा छोड़बै। हमरा सबके एकटा चीज कहै छी, हम 8 बरससँ एहि पार्टीमे एहि जनताके बीचमे सेवा केलिए, आओर माओवादियोमे जे रहियै, हमरा माओवादी कार्यकर्ता ताहिमे आयल छियै, एहिमे जे प्रवेश करलियै तऽ हमरामे एकटा क्षमता की देखलियै, हम माओवादियोमे जनतेके सेवा केने छी, हमरा जनता कहियो नहि मतलब हमर पक्षमे विरोध नहि करतै। के तऽ नेता बनबै छै, जनता बनबै छै, जनताके जे सेवा करै छै वएह जगहपर जाइ छै आओर मतलब बढ़िआँ नाम चर्चा होइ छै ओकरे होइ छै। आ जे कोइ जनताके ठकै छै तऽ ओ नेतो सब ठकायल छै ने, ताहि लए कऽ अहूँ सब जेना अखन तऽ नहि जगहपर नहि गेल छी, अपने सब कुर्सीपर एको बेर नहि गेल छियै, तऽ सकभर ठकैवला काम अहूँ सब नहि करब। हाँ जी जी, अपनेके धन्यवाद ई सवाल उठेलियै। ठकैवला बात जब कहै छियै, एहिठिनके नेपालके राष्ट्रपतिके तलब छै 1 सालके 1,25,000 टाका। हमरा डॉक्टर साहब, महावैज्ञानिक डॉक्टर साहबके 1 महीनाके तलब छलै 85 लाख टाका। एकटा चीज कहू तऽ एहिठिनके मधेसी नेता आइए फिलहाल जे ई सब मंत्री बनल, पूछू तऽ कतेक कतेक पैसा दए कऽ मंत्री बनल, 10 दिनमे खारिज भए गेलै। तऽ मधेशके नहि चिन्ह कऽ मंत्री पदके चिन्हबै, मंत्री पदके किनबै, जनताके किनबै। आबै छै वोटके समयमे जनताके किनै छै तऽ ओकरा बिकै नहि पड़तै, यथार्थ मुद्दा छियै। हँ, एहिमे की देखलियै, ठीक कहलियै अपने, कुर्सी तक नेताके जनता लए जाइ छै, लेकिन जनता आओर नेतामे डिफरेंस की छै ओ चीज बुझब दिअ पड़ता। एकदम एकदम बुझब डिफरेंस की छै। एकटा हम देखलियै, हम मधेशेके जन्मल छियै, माटि पानिके, हम 5 परिवार अगर छियै तऽ वोटके समयमे ओहिमे से एकटा नेता हमरामे जन्मै छै, तुरन्त कुर्ता सिबै छै, पैजामा सिबै छै, गमछी लै छै। ओहि 4टा परिवारके नहि, जी जी जी, आब ओ तऽ कनि मीडियामे कनि सब जगह बोलऽ पड़तै, बैंक फल्लाँ चिल्लाँ ओ नहि कहऽ पड़तै। यथार्थ बात की छै, ओहि 4 आदमीके 3टा दल लग कतऽ बेचबै? अहाँ एलियै, अहाँके कहि देलक 8,000 टाका, कोइ आओर एलै एकटा वोट पर, हाँ कोइ आओर एलै, सामूहिक वोटके तऽ कलेक्शन कए कऽ नेता बनल छै जी, अपन आदमीके सब टाका रेट दर तोड़ि कऽ तऽ नेता बनलै भैरे चुनाव। ताहिके बाद ओ की करतै तऽ ओकरा 3 ठिना बेचतै करो सर, मतलब एकेटा वोटके 3टा जेटा पार्टी एतै तै जगह पर बेचतै जी। आओर एकटा चीज ठीक छै, जनता नाबूझ छै, शिक्षामे पछुआयल छै, नहि बुझै छै। जब नेता अपनाके बुद्धिजीवी करै छियै, कहै छियै तऽ जनताके नहि कीनू ने, किननाइयो बेचनाइ एकटा पाप छै ने, तऽ महापाप, महापाप छै। ठीक छै, एकटा चीज आओर हम जनता की कहै लए चाहै छियै, जे वोटमे तू बिकै छी तऽ एकटा चीज कहै छियौ, तू जब बकरी जे खाइ छी, खस्सी जे खाइ छी, ओकर दाम 20,000 होइ छै, आ तोरा वोटके दाम आ तोहर दाम 500 टाका होइ छै। तऽ ई जनतोके बुझैवला चीज छियै। तऽ एक बेर 500 टाका लै छै तऽ 4 बरस तक ओहिना पछुआयल जाइ छै, कोनो विकास। ठीक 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 कहलियै। हम अपन हमर गाँवपालिका विष्णुपुर गाँवपालिका छियै जी, हमरा विष्णुपुर गाँवपालिकामे 1 सालके बजट 35 करोड़ छै। 1 सालके बजट 35 करोड़ छै। तऽ काज सब कते होइ छै? काज सब कते? एकटा सुने ने, काज पर नहि जाउ जी, पहिने जनताके शीर्षकमे यौ ने जी। और 35 करोड़ के जी अगर हम 5 साल जोड़ै छियै जी, तऽ 35 × 5 इजकल टू मतलब अरबसँ बेसी पैसा होइ छै जी। हमरा गाँवपालिकामे 4200 घर छै, 4200 घर छै, मतलब जे छै से ओहिके ओहि लऽ कऽ डिवाइड जे अगर करै छियै तऽ हमरा गाँवपालिकामे एक घरपर 4,16,000 रुपया पड़ै छै, लेकिन एहिठिनके जनता ओ वोट दै छै 500 टाकामे, एक बोतल दारुएमे कऽ दै छै, मांसेमे कऽ दै छै। तऽ जनतोके ई चीज बुझऽ पड़तै जे हम की कए रहल छी। जनताके जनचेतनाके आवश्यकता छै। अहाँ ग्रेवल दै छियै, इनार दै छियै, मन्दिर दै छियै, जनताके घरे न। आ मन्दिरमे भगवान, भगवान के नेताके भगवान के देशके भविष्यके जनता, जनता छै जी ने। ओहि जनताके दुःख दै छियै और बोलो तऽ भगवानके मन्दिर बना दै छियै, 10 लाखके बजट लाबै छियै, जनताके 3 लाखके काम कए दै छियै आ 7 लाख टका मिली भगत जे छियै साँझके जाकऽ कतहु ने कतहु ओ लोगे कहाँ दए दै छियै दारू दोकानमे जाकऽ। तऽ काम से नहि करू जी। अखन तकमे ई देखल गेलै जे अपना सबके प्रदेश नंबर 2 मे बेसी बजट, लगभग 50% बजट, कुल बजटके मन्दिर बनबै छै, मस्जिद बनबै छै आ ओहिमे देल जाइ छै। यदि ओहिसँ बढ़िआँ स्कूल बनेतियै, डगर बाट बनेतियै तऽ कतेक बढ़िआँ हेतियै। आ बड़का बड़का प्रत्येक गाँवमे करोड़ करोड़के गेट बनबै छै, गेटसँ कथी फायदा होइ छै से कहू। एकटा जी धन्यवाद अपनेके सवाल पर। हम आब कहै छियै गेट बनबै छै ओकरा ई पैसा जे पार्टीके आबै छै ने तऽ पार्टीके कार्यकर्ताके ओ पेट पालैवला पैसा छै, जनताके पैसा नहि छै। इहो बात बुझऽ पड़त अहाँके। गेट सब जे बनै छै नहि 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 सुनू, जतेक भौतिक निर्माण होइ छै एखुनका मधेशमे तऽ भौतिक निर्माणके मतलब कि भ्रष्टाचारी ने वएह भेलै। नहि नहि सुनू ने, भौतिक निर्माण भनेको भ्रष्टाचारी। मधेशके विकास ग्रेवले छियै तऽ मधेशके विकास पुल छियै तऽ मधेशके विकास मन्दिर छियै तऽ मधेशके विकास मधेशी समृद्ध केनाके हेतै, मधेशीके अधिकार केनाके भेटतै, हमरा सबके ओ लड़ाइ लड़ै छियै। हमरा सबके कोनो मंत्री पदके लिए और पदके लिए लड़ाइ लड़ै छियै, जनताके लिए लड़ाइ लड़ै छियै। हमर पार्टी ओहिमे ओके छै। और हमरा सबके आग्रह करै छी अपनैयोके, हमरा आरके जनता एकटा पॉइंटपर जरूर आयल छै जे नहि एहि जिलाके एकटा भविष्य जनमल, एहि माटि पानिमे सप्तरीएके माटि माटिमे योद्धा सब जनमल अइ, अहूँ जानकारी हैत अहूँके, ठीक छै। लेकिन वीर वीर योद्धा सब जनमल छै, वीर योद्धा सब जनमल है, लेकिन व्यवस्था नहि रहत तऽ वीरो योद्धा जे छै ने फेल भए जाइ, फेल भए जायत। ओहिमे क्लियर छियै जी? एकदम क्लियर। सब सब जनता ई तऽ राजनीतिक राजनीतिक सवाल भेल जी। अगर किसानके सवाल लिअ, किसानके पक्षमे तऽ कोइ बोलबे नहि। नहि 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 अहाँ सुनू, कोनो भी देशके अगर किसानके सब सुविधा भेट गेलै, समृद्ध भए गेलै तऽ ओ देश उन्नतिके ओर चलि जेतै। एकदम। एग्जाम्पलमे हम कतहु तऽ नहि गेल छी, हम पंजाबमे 3 साल रहल छी। पंजाबमे पानि फ्री गृहस्थके लिए, खाद पर 40% सरकार देतै, 50% सरकार देतै, 50% किसानके लगतै। आब ओकर धान उपजेलाके बादमे ओ सरकार जानब। एहिठाम हम अहाँ सरकार तोकलकै 2700 रुपये क्विंटल धान, तऽ गाममे लै छै 1600 रुपये बोरा धान। एहि बातके के बुझि देतै? तऽ आइ कहै छी हमर पार्टी स्वराजके बात करना छै, स्वराजके परिभाषे होइ छै जनताके व्यवस्था जी। जी हम एकटा गमछी लेलियै यौ, एहिमे रङ्गमे सूतमे लोड अनलोड जे गमछीके दाम भेलै 150 टका, 50 टाकामे कोइ देतै तऽ नहि देतै, नहि देतै। लेकिन किसान जे निर्माण करै छै अनाजके, ओकर दाम किसानके नहि, महाजन की भाव देबह आ महाजन की भाव लेबह जी नहि। अखुनका हाल देखियौ, काल्हि हम डलबा तरफ गेल रहूँ विजिटेके रूपमे बुझू ने, ओहिठिन 1 गोड़ 2 गोड़ कहलकै हगौ ई खेत जे छै एतबे खेत छै हमर, आँखिसँ लोर गिर पड़लै हमरा देखलियै तऽ डूबि गेल छै जी, डूबि गेल छै हमर बाल बच्चा की खेतै। आँय यौ, एहि सरकारसँ पूछौ मीडिया हमरा तरफसँ, मकइके घोघमे पिलुआ लगै छै तऽ ओ क्षतिपूर्ति माँगै छै। एहि जनताके लिए सुनू, एहि जनताके लिए ई नेता आवाज तऽ कम दिन उठा दौ तऽ बोलो नहि दै छै ओकरा कथी लए, तऽ कारण छै ओकरा मुँहमे के धए देने छै किछो, लड्डू दए देने छै। आ लड्डू तऽ नहि कहियौ, लड्डू तऽ भगवानोके चढ़ै, भगवान नहि छै कोनो, लड्डू भगवानके चढ़ै छै, नेता भगवान नहि छियै। ओकरा मुँहमे गन्दा चीज दए देने छै, बोलिए ओकर बन्द छै, बोलिए बन्द छै तऽ जनताके दुःख तऽ हेतै जी। जी जी। तऽ अखन देख रहल छै प्रत्येक गाँवमे कोनो भी बजट आबै छै, कोनो भी काम आबै छै विकास निर्माणवला, तऽ कहलक 40, 50, 60%। हँ नहि नहि, हमरो गाँवमे विकास भेलै जी राजपाके तरफसँ, कांग्रेसके तरफसँ, लेकिन एहिठाम आवाज की उठै छै, कांग्रेसके कार्यकर्ता छियै ने हम, हमर पार्टीके पैसा छै, खबरदार ओ जनताके पैसा छियै। 1-1 रुपया कर जे जमा केने छै ने से पैसा जनताके छियै, कोनो पार्टीके नेताके नहि छियै। ओहि नेताके बुझैवला चीज छियै नहि, जब बुझै छै ओहिमे कारण छै। ओहि पैसासँ दसैँमे सब धियापुता कपड़ा किनतै, ओ पैसामे जोड़ल छै। साँझ भोर दारू पीतै, ओहि जनताके पैसामे जोड़ल छै। आँय, आओर एकटा चीज, अगर हमर चीज अहाँ लूटि कऽ खेबै, हमरा कहियो भावन देतै तऽ नहि हेतै, नहि हेतै। यथार्थ गप कहै छी, मधेसिया पर जे पहरिया नेपालियाके सूत्र छियै वएह उपनिवेशके मतलब होइ छै। एहिठिनसँ नहि नहि, एहिठिनसँ जे चीज हम अपना ठाम पर लए जाकऽ ओकरा विकास के लिए, एहिठाम कंगाल ओहिठाम विकास, विकास जी उच्च महा उपनिवेश। हम अहाँ उपनिवेश नहि छियै। कतेक परसेंट कर्मचारी जनसंख्याके आधारमे? आँय, 22टा जिलाके 8टा जिला, 8टा जिलाके मधेश होइ छै। गजेन्द्र बाबूके सपना कतऽ गेलै? ओ तऽ 22टा। हँ, नहि नहि, गजेन्द्र बाबूके सपना कतऽ गेलै? सपना तऽ ओकर जखनी मरलै तखनिए चलि गेलै। जी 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 नहि, आ गजेन्द्र बाबू सब मारि देलकै ने सपना के। एकेटा चीज रहबे करे। हम अहाँ 3 भाई छियै ने, अहाँ कांग्रेसके टिकट लिअ, हम यमालाके टिकट लेबै, हमर राजपाके लेबै। तऽ गरीब पार्टी तऽ छै, अहाँके देलक 25 लाख टाका, हमरा देलकै 10 लाख, ओहिसँ कमके देलकै 20 लाख। अहाँके धिया तऽ ओहो सनकी देखबै, तोरा बापके देलको कते टाका? 10 लाख। ईसब की छियै तऽ ऊपरके विकृति, मधेशके कंगाल करैवला एकटा सूत्र छियै। जी जी, पूरे बर्बाद करैवला। हाँ जी जी, बर्बाद करैवला। जी जी। तऽ अपनेके जे पार्टी छै, तऽ अपनेके पार्टी एखन तकमे तऽ जेना कहलियै जे मतलब घूस खा लै छै, जेना चुनावके समयमे गायके मतलब नंगरी अथी करि पकड़ि कऽ तामाके लोटा राखि सब देखलियै। ओहि सवाल पर केना होइ छै? एक बेर करै छै। हम क्लियर कए दै छी जी। ओहि सवाल पर केना होइ छै? अहाँके ई सब की करै छै? गेलै फल्लाँटा डायरेक्टे, एकर के तऽ गाम गाममे की रहै छै? गुप्तचर, गुप्तचर कहियौ, एजेंट, गुप्तचर, एजेंट दोसर वर्ड छियै, गुप्तचर होइ छै। ओ की करै छै? ओकरा खबर करै छै, हौ एहि घरमे छै, अपनो कमीशन राखि लेने रहै छै। 5टा वोट छै, हँ जी जी, 5टा वोट छै ने, एहिटा 15,000 टाका देबह तऽ भए जेतौ काम। तऽ 15,000मे 5,000 कमीशन भए छै एहिटा गुप्तचरके, गुप्तचरके, हँ, आ ओ 10,000 भए छै ओहि जनताके। तऽ एकटा चीज, एहिटा गुप्तचरके द्वारा जे कीनल जाइ छै जनताके, ओ एकटा नहि नीक चीज छियै। ओहि राजनीतिवलाके चेताबै छियै हम। तऽ ई चीज हमर आम पब्लिकके बुझेबाक चाही ने, अहाँके पार्टी की करैया, अहाँके जे पार्टी छै आम पब्लिकके चेतना देबै ने जे एहन काम नहि करैके। हम एकटा चीज जरूर कहै छी, अखुनका अवस्थामे ई राजपा, ई जसपा जनताके अगर बीचमे जेतै ने तऽ जनताके बीचमे ओकरा कुछो नहि भेटतै सिगरेटके सिवा। कल क्लियर भए जाए मैटर पर। काम केने छियै तऽ गौरव छै, पढ़ना छियै तऽ सर्टिफिकेटके ताकत राखै छियै, ताकत राखै छियै ने जी। जे हम कहै छी सर्टिफिकेट किनतै ओ कोनो नहि लए लेतै, कोनो नहि लए लेतै, एकदम सही ने जी। हमरा पढ़लाहा पर, हमर डिग्री पर गौरव छै, एकर कोन गौरव छै? आँय, अपना एहिठाम तऽ एकटा बात कहू तऽ 6 महीनाके आन्दोलन भेलै ने यौ, भेलै कि कथी मैटर की रहै ओकर? काला संविधान पर ने, संविधान संशोधन ना, हाँ तब दोसर पार्ट हो छै। राजपा की कहलकै? संविधानके संशोधन। उपेंद्र जी की कहलकै? पुनर्लेखन। जी जी, 2टा मुद्दा पर 6 महीना आन्दोलन भेलै। एकटा काठमांडूके जाम करैके लिए 56टा शहीद भेलै, आ नेताके धिया पुता गैस या पेट्रोल गिरह के पहुँचेलकै। इएह छै मधेसीके हक। लाशके ढेर पर पैर राखि कऽ अहाँ चुनावमे चलि गेली, कहने काठमांडू नहि जेबै जाबे जनताके मांग नहि पूरा हेतै, संशोधन नहि हेतै। कोकरा पूछि कहाँ चलि गेलियै? एकेटा जनतोमे आब नेता, जन किसानके बेटा नेता पैदा भए गेल छै अपन अधिकार बोलै खातिर। क्लियर भए जाए जी जी। बहुत बढ़िआँ बात कहलियै अपने जे आबके चुनाव जे आबि रहल छै तऽ अपनेके की तैयारी छै? अखुनका अवस्था तऽ लगभग बुझिए गेलै सब गोटा, अपने सबके की छै योजना? नहि नहि, एकटा चीज की छै, कोनो कोनो चीजके हमरा सब एकटा की छै, कोनो भी चीजके अगर गोपनीयता भंग भए छै तऽ मिशने भंग होइ छै। जी जी, हमरा सबके एकटा चीज जरूर छै, कोनो ने कोनो गोपनीयताके राखना जी कथी ला, ओ जनताके चेते गोपनीयता। जनतामे गतिविधि केहन अपने सबके चलि रहल यऽ कि केना रुकल? हमरा सबके एहि जिलामे 164टा वार्ड छै, 164टा वार्ड मध्य हमरा सबके 140टा वार्डके अधिवेशन कए कऽ गठन कए कऽ क्लियर कए देने छियै। जी हाँ, हम एकेटा एखनियो कहब, हमरो के पार्टी काठमांडू नहीं जेतै, हमरो के पार्टी मंत्री मांगे नहीं जेतै, लेकिन हमरो के पार्टी जनता संग रहतै और जनता के दुख। एकटा बात कहै छी, हमरा सबके एहिके बादमे आब अच्छा अच्छा एक मिनट छै, एक मिनट। गाँव पालिकामे सूचनाके अधिकार मांगै छी। आब हमर पार्टी मांगै लए भीड़ गेलै तऽ ओहिठिनके मेयर सबके की बुझा पड़ै छै, जेना काल चलि एलै, काल चलि एलै, काल चलि एलै, बजर केस पड़लै, सूचनाके अधिकार नहि देबही तऽ तोरा नेपाल सरकारके कानून तऽ तोरा घिसट नहि बिना छोड़बो नहि। हमर पार्टी के सूचना का अधिकार अखनी प्रत्येक जनता के छै। नहि नहि, कतेक शीर्षकमे बजट आयल छै, एहिठाम जनतोके बुझल छै, एहिठाम नेताके बुझल छै। तऽ जनता जेबे ने करै छै। नहि नहि, नेतोके तऽ नहि बुझल छै। पूछू तऽ ओ परसेंट 40% 60% जे ओ करै छै कारोबार, तऽ कथी बुझतै ओहि सब सूचना के? सुनू, एकटा चीज कहै छी, एहि जिलामे 22 बीघा जमीन, 22 बीघा जमीन वाला राज बाबू रोड पर आयल छै। ई सब कथी छियै? तऽ कथी छियै? बिना खेत बेचना, बिना परिवारके गहना बेचना आ कर कुटुम्बसँ पैसा लेना एकटा कैंडिडेट नेता जीत रहल छै ने। ओ एकेटा चीज छै, ओहिमे जनतोके गलती देबै हम। तऽ अखुनका अवस्थामे हम एकटा अपनेके क्वेश्चन करऽ जा रहल छी जे अखुनका अवस्थामे ई छै जे चुनाव बनेको पहिले रहै जे सेवा रहै, नहि राजनीतिक बनेको सेवा। अखनी तऽ करोड़ रुपया लगबै छै, 1 करोड़ लगबै छै आ तऽ 50 करोड़ कमबै छै। जब तक उतरि गेल छै ने नेता सब। नहि, करोड़ लगबै छै नेता, करोड़ लगबै छै तऽ जनतो तऽ बिकै छै। तो गलती का तो एक चीज का सुधार करना है, जब तक सुधार नहीं तब तक तो विकास नहीं है। सुधार एकेटा ग्रास रूट से अगर हम नहीं बिकबै तऽ अहाँ कीन लेबै के? तऽ लैयो वाला दैयो वाला दुनू छै ने। चेतना के अभाव, ओहिमे चेतना के अभाव। हमरा सबके अखनियो जे जनता के चेतना देलियै, कोई पार्टी के चैलेंज करी डगमगा नहीं सकैया। नहीं, अहाँ कहलियै जे हमसब कुर्सी नहीं जेबै, मंत्री नहीं बनबै। जब तक कुर्सी पर नहीं जेबै अपने डॉक्टर सी के राउत के पार्टी आ पद पर नहीं जेतै तऽ कोन काम हैत? कोनो अहाँ सब नहीं करि सकै छियै ने काम। हाँ, केना करि सकबै काम? हर चीज हम जनता से करेबै। एकटा बात कहै छियै, हम अगर एहि गाँव पालिकाके एक मिनटके लिए मेयर भए जेबै तऽ हमर पार्टीके निर्देशन की हेतै ओ एहिठाम नेताके नहि मालूम छै, एहिठाम सरकारके नहि मालूम छै, नेपाल सरकारके। हमरो आरके सीजनेबुल नेता नहि छियै, डिजनेबुल नेता छै हमर। तऽ अखुनका वर्तमान अवस्थामे देखल जाइ छै जे कोइ ठेकेदार रहै, कोइ मतलब गुंडागर्दी करै छलै, बेसी राजनीतिसँ दूर रहैवला व्यक्ति सब जीतल छै, चाहे गाँव पालिका है, चाहे नगर पालिका है, चाहे वार्डमे है, से देखल जाइ छै। एकेटा चीज, हाँ, अपना आरके सब गाँव पालिकामे एकटा पुलिस थाना तऽ अछि। कहू तऽ ओ कोन कोन काम करै छै ओहिठिना? सवाल, एक मिनट, ओ काम कोन करै छै? दुनू झगड़ा होइ छै, दुनू दिसन से आरि छाँटै छै, जाइ छै, लेकिन दुनू दिसन से पैसा लै छै, सएह काम करै छै ने। और कोन काम? नहियो बुझै वला जनता के कनि रोक झोक कए लेलकै। ओ की लिखै छै पहिने बुझै छियै? राष्ट्र सेवक, जन सेवक, हे कोन हिसाबसँ? एहि सकड़ा वाला रोडसँ एहि C D O D S P कते पैसा जाइ छै? ओकरा हम चैलेंज के ताकत छै जनतामे, तू बोल, चैलेंज छै। लेकिन एकेटा चीज, ई लूटै छै कतऽसँ? हम अहाँ, हम एकेटा लास्ट ऑप्शनमे कहै छी, उपनिवेशके अध्ययन करू, हमर मधेश की छलै तकरा अध्ययन करू। डॉक्टर साहब किताब लिखना छै मधेशके इतिहास, बेसी नहि, 600 रुपया दाम छै। अगर पढ़ि लेबै, युवक पढ़ि लेतै एहिठिनके, तऽ ओ एहिठिनाके पहाड़ी जकरा कहै छियै उपनिवेशवला, ओकरा भगबै खातिर लाठीके आवश्यकता नहि छै। कते समय लगत? अपने जे जे बात कहि रहल छियै डॉक्टर साहबके जे छै, डॉक्टर सी के राउतके जे उपनिवेशके बात कहि रहल छियै, तकर पूरा जन जनमे मतलब आवाज जे अहाँ सब आनि रहल छियै जे परिवर्तन करबै, एहि ढङ्गसँ परिवर्तन करबै। 101 पॉइंट छै, हजारो पॉइंट सब छै ओहिमे लिखल छै, जे कोइ अध्ययन करै छै हुनका सबके लेल। तऽ कतेक समय लागि जायत अहाँ सबके जे पूरा जनतामे जाइके लेल? नहि नहि, ई सवाल की कते वर्षके योजना ई अपने सब? सवाल सुनू सर, एकटा की छै, हमरा सबके आन्दोलन छै एकटा शांतिपूर्ण आन्दोलन, तऽ आन्दोलन कोनो ओकर कीटान नहि छै। तऽ शांति वाला तऽ बादमे भेलै, क्रांति वाला आन्दोलन करतै चपसिना ओकर परिणाम होइ छै। एकटा हम एग्जाम्पल दै छी, झाकू सुवेदीके की पूछना रहै काठमांडूमे जनता, हमरो संविधान गैले बन तब लेखनुस कहलकै ना, ओकरा पावर है लिखे के नहीं रे, ओकरा पावर रहे एक गोटा थोड़ी लिख नहीं नहीं, ओ दू थप्पड़ देलकै ना। ओहिठाके देखबै बात बगल झापाके चर्चेमे अछि, कथी नाम कहबै कनि कथी हमर विरोध करी, नाम नहि। नहि, जनता से ताकतवर कोइ नेता नहि छै, ई चीज सब देशके एकटा इतिहास छै। लेकिन एकटा चीज कहै छी हम हरदम जे जनता हम अहाँ मीडियाके हिसाबसँ